हम रोहन आबि गेल छी फेर से एकटा और नया व्लॉग के साथ। आइ हम जा रहल छी अपन कॉलेज। त चलू अहाँ सब गोटे के हम अपन कॉलेज देखबै छी। और हम पहुंच गेल छी अपन कॉलेज पर। और ई कॉलेज के पूरा नाम ये महाकवि कालिदास सूर्यदेव महाविद्यालय। और ई कॉलेज के एंट्री किछ एहि प्रकार से होय छै। प्रिंसिपल सर सेहो कॉलेज के अंदर मौजूद छथि, हुनकर गाड़ी लागल ये। त चलू अहाँ सब गोटे के हम अपन कॉलेज के अंदर ल के चले छी। सबसे पहिले हम सब पहुंच गेलहुं सूचना पढ़ला जे सूचना में की सब छै। ओकर बाद हम पहुंचलहुं अपन क्लासरूम में त हमरा पता चलल जे सबसे पहिले हमही पहुंचल छी। आब चलू अहाँ सब गोटे के अपन कॉलेज के किछ दृश्य देखबै छी। कॉलेज अखन पूरा खाली नजर आबि रहल ये कियाकि कॉलेज अखन खुलबे केले ये। कॉलेज के अंदर हमरा सब जगह एकटा चीज देखे के लेल भेट रहल ये, सावधान आप सीसीटीवी कैमरे के निगरानी में है। पूरा कॉलेज अहाँ सब गोटे के देखेला के बाद आब हम सब आबि के एतऽ बैस गेल छी। हमरा साथे प्रभात सेहो आयल ये जेकर कि अखन 12th के एग्जाम भेले ये। ओतऽ से उठला के बाद हम आबि गेलहुं अपन कॉलेज के सुरक्षा गार्ड के डंडा देखे के लेल जे डंडा बहुत मोट के रखने छै। कॉलेज में आयल हमरा सबके बहुत ज्यादा मजा। आब हम अपन घर के लेल विदा भ गेलहुं, बस सेहो आबि गेल ये। ई व्लॉग एतै तक के लेल।